गोला जी सबगोटाके मिथिलाके बैसारमे अहाँ सबगोटाके फेरसँ स्वागत अछि। आइ फेरसँ अहाँ सबक बीच एकटा छोट खिस्सा लऽ कऽ आबि गेल छी। हमरा लिखऽके आदत अछि आ पढ़ऽके भी, तऽ हम अपन लेखनीसँ जे भी हमर भावना चलैत रहैए मनके, ओ हम समाजके देखैत ओ लिखै छियै। आ हर एक लेखनीसँ हर एक लेखनसँ हम चाहै छी समाजमे किछु एहन वैल्यू ऐड करऽके जे इंसान ओहिसँ सीखथिन। तऽ आजुक जे खिस्सा अछि ओ एकटा सच घटनापर आधारित, जेकि हम देखलियै आओर हमरा समझमे आयल कि अपन समाजमे एहि तरहक विचार बतेबाक चाही खिस्साके माध्यमसँ। तऽ चलू खिस्सा सुनाबै छी। एहि खिस्साके शीर्षकके नाम हम देने छियै दिल्ली मेट्रोके झगड़ा। तऽ बात एहन छै कि या कॉर्पोरेट भाषामे कहियौ वीकेंड या नॉर्मल बोलचालके भाषामे शनिवार रविवारके दिन रहै। हम आओर हमर दूटा दोस्त भारतके सबसँ प्रतिष्ठित नाट्यकलाके संस्थान NSD national school of ड्रामासँ नाटक देख कऽ जाइत रही। नाटकके नाम रहै जनक नंदिनी, जेकि मैलोरंग संस्थान छै ताहिमे ओ नाटक भेल रहै। और जनक नंदिनी में बतायल गेल रहे कि एक माँ सीता के जीवनक संघर्ष के बारे में पूरा नाटक रहे। और विडम्बना के बाद देखियो कि जे हम खिस्सा सुनाबऽ जा रहल छी ओ आजुक जनक नंदिनी, आजुक सीता के, आजुक लड़की के एकटा पीड़ा छै, जेकि कहीं ना कहीं अपन मर्द समाज के चीज के समझबाक चाही। तऽ हम और हमर दुनू दोस्त मंडी हाउससँ सेंट्रल सेक्रेटेरिएट और सेंट्रल सेक्रेटेरिएटसँ गुरुग्राम जायके रहै, तऽ येलो लाइन पकड़ि कऽ हमसभ जायवला रही। तऽ मंडी हाउसमे मेट्रो लेलहुँ, फेर सेंट्रल सेक्रेटेरिएटमे आबि कऽ मेट्रो चेंज केलहुँ। ओतऽ आबि कऽ मेट्रोमे जहिना बैसलहुँ तऽ बहुत भीड़ रहै। मेट्रो जहिना 6 स्टेशन आगाँ गेलै तऽ हौज खास एलै। हौज खासमे जतबे लोक चढ़लै ओतबे लोक उतरलै। झगड़ा जे छै से एतहिसँ प्रारम्भ भेलै। ओहि भीड़मे एकटा लड़की चढ़लखिन, हुनका बहुत दूर जायके रहनि। चढ़िते एकटा सज्जनसँ कहलखिन जे भाइजी कनि घुसकि जाउ, हमरा बहुत दूर जेबाक अइ, तऽ कनि बैसि रहब तऽ शायद हम आरामसँ जा सकै छी। ओ कनि रिक्वेस्टे केने रहथिन एहि बातके, पता नहि ई रिक्वेस्ट कखन बहसमे बदलि गेलै आओर ई बहसबाजी झगड़ामे तब्दील भऽ गेलै। ई झगड़ा बहुत दूर तक चललै, बहुत आगाँ तक गेलै। तब तकमे एकटा सज्जन आबि कऽ ओ लड़कीके बहुत समझाबऽ लगलखिन कि बौआ अहाँ चुप भऽ जाउ, की भऽ गेलै, नहि देलखिन तऽ कोनो दिक्कत नहि छै। हमरा जेना लागैए कि ओ लड़की अपन शारीरिक कोनो पीड़ासँ जूझैत रहथिन, ताहि दुआरे हुनका रिक्वेस्ट केने रहथिन। किएक तऽ ओहि झगड़ाके बीचमे ओ कहबो केलखिन कि देखू हम कतहुसँ आबि रहल छी, हमरा कनि शारीरिक दिक्कत अछि। मुदा पता नहि ओ लड़का कैला कोनो बातके ईगो पर लऽ लेलखिन आओर सीट नहि देलखिन। एहि झगड़ामे हमरा बस एकेटा कमी ई लागल जे लड़कीके ओ सज्जन जे शायद बाहरसँ आयल रहथिन सेहो बहुत कोशिश केलखिन हुनका चुप कराबऽके, मुदा ओ लड़की चुप होबऽके नाम नहि लेथिन। हमसब या पूरा भीड़ बैस पूरा भीड़ बगलसँ देख रहल छलहुँ ओ झगड़ाके कि तब तकमे लड़की अपन ब्रह्मास्त्र निकाललक। ब्रह्मास्त्र की जे खूब जोर जोरसँ कानऽ लगलखिन ओ। अच्छा, ओ कनथिन एहि लए नहि जे कि हुनका सीट नहि भेटल रहै, कि अहू लए नहि कि हमरासँ झगड़ा केलक। ओ एकटा शब्द, एकटा लाइन जे हुनका बहुत दिलके छू गेलनि। सच कहू तऽ कनि बुरा तऽ हमरो लागल, मुदा ओतऽ किछु बजनाइसँ मतलब रहै कि झगड़ा केनाइ। अच्छा, ओ शब्द रहै जो लड़का कहलखिन कि हम अहाँ अहाँ एहन एहन लड़कीके तऽ घर पर बजबै छियै। मतलब ई छलै कि हुनका डायरेक्टली कहलखिन कि अहाँके एहन लड़कीके हम यूज एंड थ्रो करै छियै। सचमे ई लाइन सुनि कऽ कनि हमरो तामस भेल रहै, लेकिन किछु बजनाइके मतलब रहै झगड़ा केनाइ। आओर हमरा कहीं ने कहीं अनुभव भेल जे ओतऽ झगड़ा केनाइ भी समाधान नहि छै, किया तऽ एहि तरहक सोच अहाँ ककरो झगड़ाके साथ नहि बदलि सकै छियै। ई अपन समाजके, अपन नव पौध जे छथिन, नवयुवक छथिन, हुनका समझबाके चाही जे झगड़ा किछु होइ, बात किछु होइ, पर एहि तरहक शारीरिक गारि देनाइ उचित नहि छै। तऽ ई झगड़ामे हमरा एकटा इएह सन्देश लागल जे ठीक छै किछु भी बात होइ, लेकिन एहि तरहके बात विचार नहि होइ तऽ बढ़िआँ छै, तहने एकटा समृद्ध समाजके रूपमे उभरब अपने सब। तऽ ई झगड़ा ई झगड़ाके खतम एते भऽ गेलै, हमहूँ गुरुग्राम एम जी रोड उतरि कऽ घर आबि गेलहुँ। मतलब रातिमे जखन सोचलियै एहि सबके बारेमे तऽ अनुभव भेल कि जे नहि, एहि तरहक नहि हेबाक चाही। तऽ एकटा इएह कहानी छलै जे हम सोचलहुँ अहाँके सबके साथे साझा करी, जे सचमे देखने रहियै आओर कहीं ने कहीं लागल जे ई चीज नहि हेबाक चाही। तऽ बाँकी हम अपन सन्देशके एतहि खतम करऽ चाहै छी। अहाँ सबके जँ बढ़िआँ लागल हुए तऽ एहि चीजके जरूर अनुभव करू आओर ठीक ओहिना व्यवहार करियौ कोनो दोसर लड़कीसँ, जेना अपन माय बहिनसँ करै छी। तब तकके लेल विदा चाहै छी। जय मिथिला, जय मैथिल।